निनिया के मातल दुल्हा झुकि झुकि जाय हे, कहाँ गेली माय सुनैना परिछु जमाय हे। विवाहक ई मैथिली पारंपरिक गीत अहाँ अवश्य सुनने हैब आ से ई वीडियो देखलाक बाद प्रासंगिक सेहो लगैत हैत। मुदा सावधान, एतऽ जे दुल्हा बाबू झुकि रहल छथि आ उपस्थित लोक सम्हारबाक कोशिश कऽ रहल छनि से दुल्हाके निन्न नहि लागल छनि, बल्कि जखन भक्क खुजल हेतनि तऽ बुझू निन्न उड़िए गेल हेतनि। मामला समस्तीपुरक अछि आ बड़ा चौंकाबऽवला अछि। आउ शुरूसँ शुरू करै छी। असलमे अहाँ लोकनि स्क्रीन पर जे विवाह देख रहल छी से कोनो साधारण बियाह नहि छै, बल्कि वएह बियाह छै जकरा पकड़ौआ बियाह कहल जाइत अछि। मने मिथिला प्रक्षेत्रसँ एकटा आओर पकड़ौआ बियाहक मामला सोझा आयल अछि। घटना समस्तीपुर जिलाक शाहपुर पटौरी थाना क्षेत्रक बताओल जा रहल यऽ, जतऽ होमगार्डक तैयारी कऽ रहल एकटा युवककेँ किछु लोक कथित रूपसँ अपहरण कयलक आ फेर ओकरा नशीला पदार्थ पिया कऽ जबरदस्ती बियाह करा देलक। से ई घटना आब सोशल मीडियाक जंगलमे आगि जकाँ पसरि गेल अछि। से वीडियो अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी, जाहिमे पीड़ित युवक बियाहक वेदी पर बेमत्त भऽ बैसल देखाई दऽ रहल अछि। कोई दिक्कत ना है। असल में ई वीडियो समस्तीपुर जिलाक पटौरी थाना क्षेत्रक चकराज अली गामक बताओल जा रहल यऽ आ पीड़ित युवकक पहचान जोड़ी पोखरि निवासी नीतीश कुमारक रूप में भेल अछि। नीतीशक परिजन लोकनिक आरोप छै जे नीतीश घर से कोनो काजक लेल बाहर निकलल छल, ताहि क्रम में ओकर किछु दोस्त ओकरा बहला फुसला कऽ अगवा कऽ लेलक आ आरोप छै जे वएह दोस्त सब नीतीश के कोल्ड ड्रिंक में नशीला दवाई मिला कऽ पिया देलक, जाहिसँ ओकर सुधि बुधि हेरा गेलै। से सोशल मीडिया पर वायरल वीडियो एहि पूरा घटना गवाही दऽ रहल अछि। वीडियो में साफ साफ देखल जा सकैए जे नीतीश अर्थात दुल्हा पूर्णतः नशा में मातल अछि आ एहि हालत में बरमाला भऽ रहल यऽ। बताओल जा रहल यऽ जे नीतीश के जखन होश एलै तऽ स्वयं के बियाहक मंडप पर पाबि दंग छल। नीतीश सेहो आरोप लगौलक अछि जे ओकरा बंधक बना कऽ लगातार नशाक दवाई देल जा रहल छल। नीतीश एहि घटना से जुड़ल एकटा वीडियो सेहो जारी केलक अछि। अपने लोकनि सेहो देखियौ। हमको यहाँ पकड़ के रखा हुआ है, हमको किडनैप करके ले गया कुंदन, राहुल और रजवंशी, तीनों नशा का दवाई मिलाया, स्प्राइट वाला बोतल में पिलाया। उसके बाद पता नहीं हम कहाँ हैं, हमको कुछ पता नहीं चल रहा है अभी, हम क्या बताएं। हमको किडनैप करके हमको नहीं, नहीं, नहीं घर में ताला मार के हमेशा रखता है, 24 घंटा यहीं पे, कहीं नहीं जाने दे रहा ना कुछ, और मार रहा है, भर पेट मारा, सुबह शाम नशा का दवाई देता है। हालांकि लड़की पक्षक कहब छै जे विवाह सभक राजी से भेलैक अछि आ लड़काक my video call पर लड़की के सेहो देखने छली आ पछिला 6 मास से एहि विवाहक बात चलि रहल छल। हालांकि वायरल वीडियो आ लड़का पक्ष दिस से पटौरी थाना में लिखित शिकायत दर्ज करौलाक बाद मामला चर्चा में अछि आ टटका अपडेट ई छै जे पुलिस त्वरित कार्रवाई करैत नीतीश के बरामद कऽ लेलक अछि आ वीडियो साक्ष्यक आधार पर पुलिस आब एहि बातक जांच में लागल अछि जे की युवक के ठीके नशीला पदार्थ देल गेल छल आ जँ अपहरण भेल छलै तऽ एकरा पाछा ककर ककर हाथ अछि। पुलिसक स्पष्ट कहब छै जे युवकक बयान दर्ज कयल जा रहल यऽ आ दोषीक ऊपर कठोर कार्रवाई कयल जायत। अपने लोकनि एहि मामला के कोना देखै छी से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाई। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।